रे बा फोन तऽ करैया कथी करू अपने कपार फोड़ि कऽ मरि जाउ कि कथी करू के जान गेलियै केहन करम में लिखल रहे हमरा ई बन कुर्बी बेटी एकरा चक्कर में हमरा गांव में लोग चलऽ नहीं दैया जखने जाइ छी तऽ बौनी के मतारि अलै बंठी के मतारि अलै हमरा बेटा के घर नाश भऽ जाय ई धोछी अही के हम हे भगवान कैला ने उठा लेला एना नहीं होबा वाला ई धोछी अही के कोनो चाल चलऽ पड़तै बौआ अगे झुमकी हाँ माय एनिया कथी भेला आइया हाँ। एगो बात कहियो बेटी कथी? आओ एहि पर बैठू बैठू एहि पर या या आ, देखी तो जे जाइ छै खेत पथार की ने हाँ तऽ गोर दुखा जाइ बेसी बेसी काले काम करैत रहै छै ने या अहाँ पढ़ू अहाँके हम गोर दाबि दै छी कथी टांग हाथ जाय दै छी नहीं दुखाय छोड़ देना नहि नहि दुखाय तोरे कहने हमरा देह दुखाय छलै सुति रह आइ गे माय हाँ। आज हमरा दोसर दिन से डांटे छले आइ बड़ बढ़िया हमरा से माया करै छी गे बौआ दोसर दिना नहि जनै छलियै आइ थोड़ा थकान भऽ गेल उएह देखै छलियै कुहरै तऽ मनमे कुहेसा फटै छल तोही तऽ हमर कोइ खेके धिया पुता छै ने सुति रह सुति रह हाँ सुति रह देखता गोर हाथ सब है बेचारी के थकाना मन स्थिर बुझाइ है हाँ हाथ पैर ठीक बुझाइ है हाँ आँय बढ़िया बुझाइ है हाँ अब नहीं दुखाई हो कनिए कनिए दुखाई नहीं दुखाइ है ने आब केना बुझाइ है केना बुझाइ कहतै बाप रे बाप आब कथी करू कथी करू लोक नहि जानि जाय जे हमही मारि देलियै हौ लोक सब लोक सब गाय बौआ गाय बौआ गाय उठ ना गाय गाय हमरा बेटा के कथी भऽ गेल गाय गाय उठू बापू गाय गाय बाय गाय बाय बड ढील है के बड़ होइत रहे राति राति कम गे बौआ गे बौआ ये केला चल गेला गे बौआ तो कलकतिया वाली के आवाज केला कहानी है चलू तो हां ये चल तो गे बौआ गे बौआ दीदी घर में आवे चलैया तऽ जखनी तखनी ढून बुन ढून बुन करै चलैया तो तो कोठे थोड़ा धन चल गेलै कथी भेलै इधर आ कथी भऽ गेलै ये कनिया ये कते चिकन खेलकैया पिलकैया कहै छलैया माथा दुखाइया कहलियै लऽ जेबौ हॉस्पिटल ठीक करा देबौ तऽ बीचे ने ठीके भेलै ने एकरो तऽ छलै भारिये भऽ गेल बेचारी के सब दिन बात कहनी कहै छलै न गधैया के गारि पड़ै छलै भने चलि गेलै छुटकारा मिल गेल आब तऽ भेल लेकिन अच्छा नहि केना ककरो बुझू नहि देलकै कुछो भेलो नहि छलै ओते दू बाजी हिचकी उठलैया उड़ि गेलैया कि कुछो खा एतने दिन छलै हाँ ये दीदी छोट छोट आदमी सबके कहाँ उर्दा कम में रहै है कुछो कान तऽ लेलकै या कुछो नहि केलकै है कनिया एते खेलकै या बीचे रे हमर बौआ या लछबी अब कथी झुमकी करबै आब? कथी भेल हुआ चल ने कल के डॉक्टर ठीक भऽ जेबै जान गेलियै कथी भऽ गेलै केला कनि सुनाइ हम मरि जेबै आब ने केहन बात बजै छै बेटा तो चिंता नहीं कर तोरा नहीं मरऽ देबो बेटा रे जे है जाबत जान है ना ई अपन जान बेच कऽ तोरा में लगेबा कह ना खेत पथार हम सब चीज के माया तेज ली जमे बेच कऽ लगेबे के लिए घर बेचऽ पड़तै कुछ नहीं हो तो चल ना डॉक्टर कहलकै या ना 6 महीना टाइम है चल बहुते झुमकी मारि भैया बाबू हमर एहि बाजी के दीदी किस्ता के टाइम भऽ गेलै 25 गते हाँ पहिले जे 19 गते छलै ने आब 25 गते भऽ गेलै हमरा काल्हि गते? हाँ तो 25 गते के पैसा सब गोरा तैयार कऽ के राख हाँ दऽ देब कहियो हम सब ओहिमे पाछा पड़ली से तो नहि अपना सबके टोला में सब गोरा टाइम पर कलकतिया वाली काकी ये काकी नहीं छी घर या ये मत आइए हमर आइए हाँ तै ये यहाँ सब बैठल छियै नहि बैठ ककरा खोजै छियै कलकतिया वाली काकी नहीं घर या उ तऽ कखन घरे आबै है कखन घर से निकले ककरो पते नहीं चले है बेटा के लके नहीं भाग दौड़ा करे है अस्पताल में आय अस्पताले उगरने रहे है। यहाँ के नहीं पता छल? हम्म, पता छलै हम कहली उठा चलि आयल होते घरे। कहाँ आयल होय? जहिया से झुमकी मरलै य तहिया से तऽ दुखे लऽ कऽ बौआइ छी, सब खेत पथार बिका गेलै। हाँ, नहीं उहे बेटे में न लागि गेलै। हँ, किया नहि गेलै ओकरा घर में कथी लागि गेलै? सबके घर के लीले अभी अजीब। हम तो जेबे न नहीं निकलो। हँ, तो हम की कोई जाइ जाइ ओकरा घरे? पूरा घर में ओहने पड़ल ने। ठीक भऽ जेबै। जो माय गे। ये का कथी कहबै? लो बैसू बौआ, लो बैसू। केना भेलै बौआ के? कथी कहू, कोन रोग बनाइ पकड़ि लेलकै हमरा बच्चा के, रने बने छिछियाइ छी, बुझलियै? डॉक्टर कथी कहलकै? ठीक होतै कि नहि? कथी कहलकै या कथी कहै छी, खने ओहि हॉस्पिटल खने ओहि हॉस्पिटल, सबटे रुपैआ फूकि देली। तऽ ई पता नहीं चललू कि कोन रोग है? कोनो नहि पता चलै है। ओनी तोहर काका कहै है जे हमरा मन नहि लगै, ओकर काम छूटल जाइ। एकटा बात घर- कहू काकी, तकलीफ तऽ नहि मानब? कहू ना। झुमकी साक्षात लक्ष्मी के रूप रहे। जहिया से उ मरि गेल तहिया से अहाँके घर में उड़ी बिड़ी लागि गेल आ बेटो के देखियौ देह में बीमारी पैसि गेल। सही बात कहै छह कनिया। हे, हम एते पाप कैने छी, हमरा भगवानो ने माफ करतै। हे लक्ष्मीनिया बेटी के हम ई हाथ से मारने छियै। केहन काम कैलियै अहाँ? कनको कनको ने अहाँके हाथ थर थर अपन जनमल के मारे आय केहनो छलै तऽ अहाँके जनमल छलै, अहाँके खून छलै ना। जमे टोलबैया सब कहै छलैया जे एतनी टा के बियाह नहि होतै, दान नहि होतै, ताहि पर टेंशन में मारि देली। टोलबैया कुछो कहतै तऽ अपना कोई के जनमल के मारि देतै आदमी? अहाँके तऽ नरको में बास नहीं होत, कीड़ा फड़तै अहाँके। पढ़ि रहल है, पढ़ि रहल है, जमे घर घर आरी बिलटि गेल हमरा। अखन कहने छियै आय अहाँके बेटा के जे अखन जे भऽ रहल है जे रोग बला, से अहाँके पूरा कर्म के नतीजा है, ओहि के परिणाम है उ। आ भोगू, जस करनी तस भरनी। जाओ एतऽ से। जा निकलो, एहन आदमी के नहीं रखै छी, निकलो। ये अखन तक जे पुलिस के कहि दोक ने तऽ थाना में धके बढ़िया जकाँ चूर दे। छोड़ दे, बेटे के मुंह देख के छोड़ दे छी। केनो पापी नहीं है ई। समाज में पाप फैला देलकै। नमस्कार, अहाँ सब वीडियो देखलियै यऽ। अहिना नीक नीक वीडियो देखऽके लागी हमरा सबके कनिका कनिका के सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ? जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलियै यऽ तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै? तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत। तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनिआके या अपना बच्चाके सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियोके शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब? बस एते कऽ दियौ, हमसब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।